2025 में किस दल के साथ चुनाव लड़ेंगे? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? घर घर से आती है आवाज, घर घर से आती है आवाज। अरे साला कुत्ता नहीं तन आय, हम धोखेबाज छी, ई बात जब कहबी त क्यों हमरा वोट देतै? आय कही, झुमरी तलिया हे ईमानदार, कही। झुमरी तलैया है ईमानदार, झुमरी तलैया है ईमानदार। हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? हमारा नेता कैसा हो? नेता कैसा हो? विजय कुमार कैसा हो? हमारा नेता कैसा है? घर घर से आती है आवाज। रे बुढ़बा कहीं के ई रंडीबा छौड़े रे, सार छौड़े रे, हमर नाम बदनाम करै छी तू सब रे। रे भाई, अखन इलेक्शन है सिर पर चढ़ल, तू केहन नारा लगाबै छी यार? तू हमर बेइज्जती कर रहल छी यार। भाई, विजय कुमार हाय ईमानदार। तऽ मालिक, एक बेर तऽ जनेरो खेत में पकड़ायल छलियै ने, तऽ बुझते है। रे सार, तू हमर धोती खोले छी रे? पकड़ायल छलियै, उ टाइप गेलै। नेताजी, अहाँ तऽ धोती कहाँ पहिरने छी? अहाँ तऽ पैजामा पहिरने छी। सर, तू हर बात के नोटिस करे छी रे, दिमाग ना मुड़ी। काम कही कि हमारा नेता है एकदम जल नल दे देगा, फलाना ढिमकाना दे देगा। तू बढ़िया वाला नारा लगा ना रे, तब ने जीतबे रे। जनता के हाथ है पैसा, नोट की नहीं। गजब टूबी। हमारा नेता कैसा है? विजय कुमार जैसा है। हमारा नेता कैसा है? आइए देखते हैं। हमारा नेता वाईफाई देगा, हमारा नेता मोबाइल रिचार्ज फ्री करवा देगा, हमारा नेता इंदिरा आवास देगा। सब एहने रहो, एहने रहो, पछे रहो। हमारा नेता कैसा हो? देखियो, उ नेता अभी ओकरा बुझाइ पड़ी, हम हारि जेबै। हम हारे वाला नहि छियै। अरे तेरी बहनी, घर पर घर में कान पर की। कहै छै बाप के नाम साग पत्ता, पुत के नाम परोर। नेता बनल चलल रे, रोटी पत्ता नून नी जुड़िया, नेता बनै छै रे नेता। ए, ई हुस्न देखा के नहीं जीते वाला छी, पैसा लगे पैसा। हम कथी फ्री ने छी? एक काम कर, हमर बात सुन, तू जे ने तोरा 5 लाख रुपया दे के। हम भी तोरा दै छी 10 लाख रुपया, तोही बैठ रह। हाँ, तऽ बैठ रह, तब हम जाइ छी रे। नारा लगा, नारा। कैसा हो? साइलेंट। हमारा नेता कैसा हो? कमाई बैठा देलियै की होतै? क्यों तू अपना और के ले गेल कपार फिर जा। एक काम कर लो, पतली गल से निकल जा। No, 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 no.